बहू के पुजारी बनूंगी, मैं अपने बहू के पुजारी बनूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, जो कहेगा मैं सो सो करूंगी, जो कहेगा मैं सो सो करूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी, इनके चरणों में हर दम रहूंगी। गरम गरम रोटी पका दै छी की। आहा नून मिरचाई साथे ताबे खा लिया आ राति में हते त मुर्गा मंगा दे की। मुर्गा के नाम कहि देलियै तै लेल हम की केलियै जे नून मिरचाई पर हम खाइयो लेब आ न मुर्गा मुर्गा मछली के नाम लेने रहती त नून तेल पर हमरा रोटी धसबो नहीं करती। लिया लिया खाओ। झुरगर भुजिया क देने रहती ना, भुजिया करते तब तक समय अथी भ जैते। जल्दी जल्दी अहाँ खाओ ना। नून तेल रखिए। अरे हम सुन रहा अहाँ हमर बहू सुन रही आ बाकी गांव घर के लोग तो सब बनरे बनरी सब है की। तो लोग देख पड़ोसी जेल मरे अपना दोनों में जे प्यार मोहब्बत देखे है तो लोग सब बुझियो त उंगरी काटे है उंगरी। जरा वाला है ना जरत रहते जरा दियो। हाँ खाओ आराम से बुझलिए। ठीक जल्दी जल्दी रोटी निकालू ना। अरे चाहे गौवा के घर चाहे गौवा घर के लोग कुछ भी कहेगा, मैं मौगी के गुलाम बन के रहेगा, मैं मौगी के गुलाम। रे रे छोरबा रे चकठवा ई की देख रहल छियो? कथी देख मैया गे मैया मौगी के देखो ढिठगरही के कछ ढिठगर कनिया के बाबा लोकनिया ई छोरा खाना बनबै छै बहू के देने छै खाय ले। अरे देखियो मुड़ी बछड़ा तू ने खती रहे उ बनैते रहे ई की कर देख रहल छी? हम बहू के बना बना के देबै आ बहू हमर खेत अब हमरा घोटाबो करत ई घोटाबो करते आइले कनिया लोग सुनते टोला मोहल्ला के त की कहते? कते नीक सब कहै कि लालमुनिया के पुतौ कते नीक या सराहल बेटी देखियो केहन अथी भेल छै। से हमर छी बहू हम छियै हम बना के दिए चाहे हमरा ई बना के दे। बात कथी देखै छियै? आँख छै कि आँख के फाँक चालू के फाँक य ढंबर निकलल य। अरे रे देखियो ये की करतू भ रहल छै। ए मोगिया हवा अरे मर जो आई जीवन से मर ना जो की बात है? हां ए जीवन से मर ना जो बहू के सेवा केना कोनो गुनाह है? नहीं नहीं हमरा की बहू छै हैं बहू वाला त तू ही भेला ए कहि तो लाज होइया। ई गुलाम नहीं होय के चाहिए कथी के लाज? संस्कार यह ने दलखन भोजा यह सिखैलक हन ककरो घर में से धान जो गे हां गे तू बनाई है अथी तू गे है। ई प्रेम है प्रेम की बुझली से बहू के प्रेम है। हो से बहू के प्रेम छै ओकरा रोटी बना के दही मुंह में खियाब ई प्रेम छै। बहू के दुख से ने बुझते से के दुख बहू ने बुझते तो दुनिया चलबे करते। हम यार नहीं रहिए से बहू हां टोला में और नहीं छै से बहू नहीं रे ससुरे त सब देखै छै से बहू छै लेकिन तोरा नहीं केना ना कर रहल छी रे। आइए कथी ई मर्दावा छै कि मौगी छै? हमरा त होइया कि नहीं मर्दावा छै नहीं मौगी छै ई रे टची बात है ने त अपन बेटा के तू कभी जे मर्दावा छै के मौगी छै अच्छा चलन मर्दावा वाला रास्ता तखै ना तोहर चाल भले करते त के एते पढ़ेलौ लिखेलौ एकरा आइ गाम में जे लोग सब सुनते त की कहते? कोन एहन की कहते? गाम घर के लोग की कहते? कनिया वहां के रास्ता रास्ते से कहै छु बात हां समझू टोला मोहल्ला के लोग देखते सुनते त सब की कहते जे बाप रे बाप ओकर घर वाला बनबै छै घर वाली बैठ के खाय छै नाक ठीक सबटा कटा देबै माल हम बना के देबै त ई खा सकै छथिन त ई बना के देथिन त हम किया नहीं खा सकै छी? एक बात बता ई हमरा सेवा करे है त उ भेले मर्दावा के गुलाम आ हम एकरा सेवा करबे बना के त हम भगले मौगी के गुलाम। औरत जे छै से घर के लेल छै जे घर के काम काज करते मरद छै बाहर के जे बाहर से जे छै से खेती बाड़ी क कहते पर परदेश से काम क कहते। नौकरी करिहा बहू के ल जइहा ओहिठाम जे करक है तो से करिहा। हमरा समाज में हमरा गाम में आ हमरा घर में ई सब परंपरा नहीं चले छै। बैठ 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 ई किया बनेते ई किया बनेते? जब हम छेबै छियै त ई किया बनेते खाना के? ई किया बनेते खाना? हां सबटा ई बिगाड़ दे छै, ई बिगाड़ दे छै। घर में जाके खाओ रोटी आरो। ओनाहि तो अहाँ देखै छी एकदम लैट गेलियै, नजर गुजर लगबै, जखने खाय ला बैठै छी त दुनू बूढ़ा बुढ़िया टपक जाइए। भाव लाइन का भालू सब फुका देबै। हां फुका देबै। अरे चकठवा सही एकर जे छै ने काल्हि से नुआ फिचिया सब कुछ करबै, नुआ फिचिया तेल लगाबिए, तेल रात के लगाबै छै तेल, रात के मालिश के लिए नै देखलौ। निर्लाज जा रे कनिकबो बाजत लाज नै होइ छौ, बाप छियौ बाप। त बाप छा त बाप के फीलिंग दहा ना, समझा ना कम से कम बाप के। नहीं मऊ के देबी बनबै ला त हम बनेबो। जो तू आर जे छै से तोरा हाथ के हमर बहू नहीं खेतो। देखी हमरे हाथ के खेतो, साय के हाथ के हमर बहू खेतो। करू ना करू ना, शुरू में कहै छलौ त अहाँ के मिरचाई जकाँ लागै छल। दू चार गो रोटी कहै छलौ संस्कार सिखबै ला। अब हम नहीं रहम, चलू हमरा बथाने पर दोनों पर। हां हां जो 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 जो, लेकिन हम रहब जो बूढ़ा बुढ़िया त बथाने पर। चल रे मर्दवा, चल रे चल रे टुनकिया, चल चल भाई पानी मार चल। लोक बहू के सेवा मर जो सार, मर जो मर जो, जीवन समझ जा मर जाय छै काहे नहीं। चकठवा तै ने रे ऐसा बढ़िया से साल पर हेलियो कथि ला तोरा जब बुढ़िया सठिया गेली। हां टटीवा तै ने। बाप रे बाप, गांव घर के लोग सब के दिमाग की हन हे, बूढ़ा बुढ़िया सठिया गेलै। बहू के रोटी लेबै? हां हैया ल के आबै छी। गरम गरम बहू के सेवा करते त लोग कहते मौगी के गुलाम भ गेलै। ये लोग प्यार मोहब्बत नहीं करते, बहू से छोड़ देते ओनाहिते जरा मुते ना। हैया लिया रोटी जाय छी खेत। हैया भौजी सुनू ना, बाइक कहाँ है? कनी दियो ना बाइक। कथी करबै बाइक? अरे काम पड़ गेलै हन एगो, कनी 2-3 मतलब 2-3 घंटा लगतै मात्र। एगो चीज सुनू, भरि दिन अहाँ के क्या बेर बाइक के जरूरी लगैया त अहाँ बाइक किया ने खरीद लै छी अपने से? पहिले कहू पैसा होतै त हम बाइक खरीदबे करबै। ये अभी त अहाँ के हाथ जरूरी पड़े, आ अहाँ एहन आदमी छी कि जाय बेर मांगै छी तै बेर द दै छियै। एना नै होइ छै बुझलियै, जाय बेर मांगै छी तै बेर दै छियै। आब अहाँ के नै देबै, ओहिमे अहाँ तेलो नै भरा दै छियै बुझलियै। तेल त भरे नहीं रहियै, काल्हि ल गेली त आधा लीटर भरेलियै। हम सुनू चीज रखने छियै अपना सुखे कि अहाँ सुखे से पहिले कहू। अपने ला खरीद लेने यौ त अहाँ एक दिन छियै जे मोहब्बती के ऊपर अहाँ एक दिन ल गेलियै, आ ई रोज रोज भरि दिन में अहाँ 3 बेर 4 बेर ल जेबै उठा के अहाँ के के देत ल? देखो रखले रहे घर पर भैया त है ने, आ कनी चलाइए फिराइए दे ओइसे चालू रहे गाड़ी, आ रखल रखल खराबो भ जायत। हमरा एतेक नै पढ़ाउ, हमर भाई आबै छै बुझलियै, ल जेतै गाड़ी उठा के, गाड़ी आब नै हम देब, हम ओतेक नै जानै छियै। अखन जरूरी है खरीद लिया ने साइकिल अछि ना, साइकिल से जाओ, साइकिल से जेबै त अहाँ के इज्जत चलि जायत। इज्जत साइकिल पंचर भ गेल है बुझलियै, हवा नै है ओइमे, आ आइए भरि दिअ बुझलियै। हमरा नै जरूरी हन बात बाजबो नै करब बुझलियै, जे आब हमरा बाइक ल के दिअ से कहि दै छी ना, घर में सब बेइज्जती करैया तोर तार के सब चीज। ज्यादा बाइक के धमकी डराबै छियै, चाहबै त हम एक दिन बाइक खरीद लेबै। धमकी डरबै छियै हम त किन लिया ना बड़ अहाँ के अथी खरीदबे करबै कि नै खरीदबे? खरीदबे नै दै के हाथ आराम से कहू नै दे, आ नै नै झगड़ा लड़ाई नै करू झगड़ा लड़ाई नै करू। ला शरम हेबे नै करैया, दोसर कथी के ला शरम होतै? हरदम दावा देने रहै छी अपना कमाना एक दिन में त 2-3 बेर लइए जाइ छै, वएह ला बजै छी। 2-3 भरि भरि दिन थोड़ी ना रखै छी। 2-3 बेर किया ल जाब? अपन खरीदू ना, किया नै खरीदै छी? अपन खरीदबे करबै कि अहाँ भरोसे हम छी? धमकी करे दै छै कि खरीद लेब, मुंह से बजलै छै त सब सब चीज कह लै छै, लेकिन कह लै तहन लोग बुझै छै जे हां ई चीज लोग तेल के बात कर छी, तेल डलबे डलबे हमर पर्स खाली भ गेल। 1 लीटर तेल भरा दै छथिन, एहि से चारू दुनिया छिछिया आबै छथिन। काल नै दै के त नै दिअ, हम दोसर से ल लेब। केहन भ गेल हमर बेटा से ने ई चकठवा साफ करै छै मौगी मेहरा भ गेल टुनकी बा। कथी बड़बड़ाय जाइ छथिन? की भ गेलन? बाल्टी ल के जाइ छथिन? की करे जाइ छै बथानी पर? की भगवान से? भगवान सबके दिहे त बेटा पुतौ, लेकिन हमरा सनक जे छै से कुलक्षणा बेटा पुतौ केकरो नै दिहे। की कहूं, कहै छै अपन घर के घटी आ पर घर हंसी। अरे त की भेलन से कहथिन तब ना, से कहत ना कुछ कुछ त सुनबो के लिए ना। कथी सुनलियै? सुनलियै ना ई जे कहाँ दिन मंगला बौआ रोटी बना के भात बना के सब कुछ क क दै छन खाय ला कनिया के, पढ़ लिख के बेटा इएह काम करै छै, नौकरी चाकरी करतियै, ई मौगी के गुलाम करै छै। से कहू त पहिले ई सब जे छै से कहल नै जाइ छै। अपना घर के घटी घटी के बेटा के पढ़ेलो लिखेलो जे नौकरी चाकरी हेतै पर परदेश जैते। हां ई मोट के टकना के जहिया सब बियाह क देलियै भरि दिन ओइ मौगी के खाली लेहारैत रहै छै, मौगी के एकटा किछ नै काम कर दै छै, खाना बना के खुएबे करै छै, एकटा इहो करै छै। मौगी जे नहाय छै त साड़ी खींचै छै, साड़ी साया ब्लाउज सबटा खींचै छै, आ ओतबे नै माथा कान जे होइ छै केस उ सेहो छोरा बान्हैत रहै छै। अरे बुझथुन ने उ सब कुछ करै छन हिनकर बेटा बुझलखिन। आ ये त नून तून पढ़ के नै खिया देलकन। की जान गेलै धोछिया के धोछिया बेटी के की जाने गेलियै जे कथी के पढ़ा के खिया देलकन। कहलहुँ की के जे केना हमर बेटा भेटतै ने तऽ कनी अहाँ समझेबै आ नहि हैत तऽ केना ओहि दऽ कऽ जेबै तऽ हमरा पुतहुओके केना समझेबै जे देखियौ आब देखल नहि गेल हन तऽ जाइ छी आब दूरे। अरे हम तऽ कहबे करबै, कहलखिन हँ तऽ कहबै, आ भेंट हेथिन तबो कहबै, लेकिन ई काम सब गाँव घरमे कहत आ हिनकर बेटा केलकै हन, काल्हि भने हमरो बेटा करतै, परसू कनी समझा देबै, करतै, बोरो के बेटा करतै, सब करतै। माथा नहि हमरा काम करैया। लोक सुनत तऽ की कहत? घंटी काका गोर लगै छियै। आशीर्वादो नहीं दे छ की भेला? बौआ खुश रह, खुश रह। हां हां, की हाल चाल? बढ़िया है। बढ़िया छ ना? हां हां। अच्छा पढ़नाई लिखनाई छोड़ देलह या पढ़ते छ? हो पढ़ाई लिखाई की पढ़ू, हमरा त तोर बेटा के देख के हम पढ़ाई मन करा छोड़ देती। हमरा बेटा के देख के? एक बात बताबा, तू अपना बेटा के कते पढ़ेल हा? ओकरे देख देख के हमहू पढ़े छली कि हमहू अते पढ़ब। और चिकन बीए केने ह कि ना तोहर बेटा? हां एकदम बीए केने छ, ओ फर्स्ट डिवीजन से बीए केने छै। फर्स्ट डिवीजन। हां हां। आ सुनै जे छिया त मन करे कि हम मैट्रिके में छी ओहो छोड़ दी। आहा तोहर जे पुतहु ह, हां त तोहर उ पुतहु ह कि बेटे पुतहु ह? देखत रहै छै कि मंगले जे है खाना बना बना के अपना घर वाली के खीबे है, मतलब मौगी मंगला है आ मंगला के घरे वाली मरद है। ए सपना तपना कतौ देखलियै? मतलब हम सपना देखलियै हन। हमारा पुतहु सन त दुनिया में ककरो पुतहु नहीं। हाँ से तो हाँ पुतहु सुंदर। के सेवा हमरा बेटा के करे छै, भोर में 5 बजे उठे छै। हाँ, हाँ, हमरा बेटा के लेल नाश्ता पानी बना के खिया तिया के ओकरा भेज दै छै काज पर। हाँ तब अपने खाइ छै बिना पूजा के ने। नया तो की बाजि रहल छै रे? काज पर जाय है, देखैत रहै छियै साँझ भिनसर मंगले खाना बनबे है। ए पूरा गांव में पता, पूरा गांव में पता। छुपावा छुपावा लोग सब अहिना डमरू बजेतै हमरा परिवार के सम्मान में। हमर पुतोह चिकन छै ना, लोग के देखल नहीं जाइ छै, बुझली ना? की बीतत होता तोरा दिल पर हमहू बुझै छियै, बुझला कि नहीं? ऊपर के मन से बोलला रे, हम त एकदम मोछ ताव पताव तक एकदम से चलै छै हमर पुतोह एहन। हां और ऐठ लिह मोछ, बड़ा ऐठ नै लेबै त एने एहने जो जो बुझलियो। अच्छा गुल गुल होइ छै जे केहन छै अहाँ के बेटा, मोगिया खाना बनबै छै। कनिया ये कनिया की बात? कनिया आब अहाँ कहियौ जे ई कोनो नीक काम भेलै? अखनी हम गेलियै तऽ गाँव वाली के पुतोहु हमरा भेटलै, चौरी में हम आबै छलै दूरा पर से, तऽ ओ कहै छलै आइये अहाँके सुनलहुँ हन जे अहाँके बेटा अहाँके पुतोहुके खाना बना कऽ खुबै छै। आब कहू एक तेहन छै जे पूरा गाँव जे छै सबके कहि देतै। तऽ कोन बड़का पहाड़ खस पड़लै? गाँव वाली के पुतोह अपना गंगा जल के धोल छी की? फलनिया के चिलनिया के पुतोह के कहानी हमरा नहीं सुनाउ। देखियौ कनिया पढ़ल लिखल छै, आज जाबे बुढ़वा बुढ़िया यऽ हम सब आइ बना कऽ सब चीज बाहर से जोड़ चित कान कऽ दै छी, तब आइ जे छै से हमर बेटा बना कऽ दैया खाइ लए तऽ एना कऽ कते दिन चलत? हमर हमरा कऽ के दै छी तऽ हिनका ओहिमे दाल की गलै छै, चाहे गाँव घर के लोक के की होइ छै। अच्छा ई अहाँके गाँव के घर खराब भऽ गेलै, मान लिअ हम अहाँके खराब भऽ गेलहुँ, लेकिन एकटा बात अहाँ कहै छी अखन अहाँ दुनू प्राणी छी कि दिनमे बाल बच्चा हैत, हमहूँ सब जे छै से बाल बच्चा हेतै तऽ बालो बच्चा के कऽ के देतै खाना, जेना हमरा दै छी केना नहि देतै? तऽ ओकरा सब दिना खाना बनेबै तऽ बाहर से जब कमाइए कर लेतै तऽ आगे केना चलतै दिन गुजर बताउ? इएह कमा के खुएथिन। लेकिन कनिया बात अहाँ मानू। हे कथी बात मानू? ये पढ़ल लिखल छै, ओकरा कतौ कहियो बाहर भीतर जैते आदमी के सब गुण के रहऽ के चाही। पढ़ल लिखल छै एकर मतलब ई नहि बर्तन नहि माज सकै छै, भानस नहि कऽ सकै छै। अच्छा ठीक छै, अहाँ नहि बात मानबै ने तऽ जाइ छी हो घर घरारी की करबै, जे जाइ छै दोसर के नाम से कऽ देबै आ दुनू प्राणी जे बनबै हमरा लगे तऽ तरफा रहला से किछु नहि होतनि। जाथु ने बेटा लगे तऽ गिदर भौकी दिहथिन जे की ने की कऽ दै छी। ओ सहिए कहै छै, ई समझाबै वाली नहि छै, एकरा कुछ ने कुछ उपाय करैए पड़तै। आब छौड़ा के भेटतै ओकरा हम समझाबै छी जाइ। यौ यौ सुनू सुनू, की अहीं के खोजै छलहुँ हमरा? हाँ की कहू ने, कतऽ विदा भऽ गेलियै से कहू? कहाँ जाइ छियै गाँव तरफ घूमे फिरे ला? बड़ हँसी लगे है ना अब बियाह केली हन ताहि दुआरे ने। से कहू एगो चीज कहू जे ई पढ़लियै लिखलियै नहि आ पढ़ि लिख कऽ ई अहाँ की करै छियै से कहू पहिले। नहि ई कनियाके खाना बना कऽ की कहै छै, नहाय छै तऽ साड़ी खींचै छियै, ई मौगीके जे गुलामी करै छी से ठीक काम छै? अहीं पहिले कहू की भऽ गेलै, कोन सा जुलुम हम कऽ देलियै? एक बात बताओ, अहाँ के जे अगर तबियत खराब भ जायत, अहाँ के चाचा जे कपड़ा लत्ता धो देत, खाना बनाते, कोन सा मौगी के गुलाम भ गेलै? नहीं सुनू, मौगी के गुलाम नहीं भेलै। बेर छै, विपैत छै, तबियत खराब छै, दुनिया जहान छै, उ एगो अलग बात छै। लेकिन ये हरदम जे सब दिन जहाँ ई काम करबै त ई मौगिए के गुलाम भेलै। कि देखियौ औरत के काम छै जे घर के काम औरत करतै, आ बाहर के काज जे छै से अहाँ कऽ कऽ देबै, बुझलियै? अहाँ बात के समझियौ बौआ, अहाँ के नीक बात से बात नहीं। देखियौ हम अपना कन्या से प्रेम करै छी, तें दुआरे ओकरा हम चाहै छी कि कोनो काम काज नहीं करू, बैठ के खाली खाय आराम से, आ हम सबटा काम ओकर करबै। यौ प्रेम करै छी, सब प्रेम करै छै, अहीं नहीं प्रेम करै छी। लेकिन हम कुछ ज्यादे करै छियै, बुझलियै? सुनू जे कहै छी से ज्यादे नहीं करै छियै, ई अहाँ के खिधांस भेल, एहिसँ संस्कारहीन हेतै गाँव घर के। देखियौ आइ अहाँ करै छियै, काल्हि भने हमरो बेटा के बियाह हेतै तऽ ओहो कहतै जे हमहूँ सब चीज करबो, मौगी के कहतै तू बैठ आ हमही सब पूछबो। परसू भने फेकना के बेटा के, माने गांव घर में जते आदमी छै। एक बात बताऊ अहाँ सब गांव घर के समाज सब के एकटा बात हमरा कहे ला चाहे छियै। कहियौ ना। एक बात, जब बहू के लोग मारे पीटे है त लोग कहे कि जब बहू के देखे नहीं चाहे, दोसर मौगी छोरी से फसल है ना है ओना है, 10-10 तरह के इल्जाम लगेबे। आ बहू के लोग सेवा करे है त उहो ला लोग कहे कि मौगी के गुलाम है। तब मर्द की करते से पहले अहाँ सब बताइए। मर्द ई करते, मर्द के जगह मर्द के जगह छै, औरत के जगह औरत के जगह छै, बुझलियै? पिटबै किया अहाँ से पहले कहू, मारे पीटे ला के नहीं ना हम कह रहल छी। ओइ समय में अहाँ सब कहबै कि जे बहू के मारे देखे नहीं चाहे, ना करो ना पिटियो। सुनू मारियो पिटियो नहीं, हमर बात सुनू पहले, मारियो पिटियो नहीं, जे प्रेम प्यार छै से ओकरा दियौ, लेकिन खाना पीना कन्या बनेतै अहाँ नहीं बनेतै। अहाँ अपना अपनो मन में सोचबै ई बात, अहाँ घरे जाओ आ कखनो शांत में बैठबै आ तहन सोचबै त कहबै जे हमरा की कहै छला, कथी कहबे हमरा? हमरा कुछो नहीं होते, हम अपने से बना के खिएबे बहू के। दुनिया लोग कुछ नहीं कहे, हम निक रहबे, हमर बहू निक रहते, बस भ गेलै, हम बना के खिएबे। नौकरी चाकरी करू गन। हमर बेटा भेलै से नहीं जान चकठबा तै नहीं बात से। बाप रे बाप, मोटा गेली हन, बेटा के हाथ के खेलिए नहीं दुआरे। ई की बाजि रहल छी अहाँ? की बाजि रहल छी? जे बात है से बाजब। जे छै से जरल पर नमक अहाँ छिटै छी। हमर त जे छै से अपने मन झरकल या अहाँ जे छै झरका रहल छी। की झरकल? आये लोग पुतोहु के हाथ के खाए है, अहाँ के घर में पुतोहु आयल त बेटे के हाथ के खाए के मिलत होत ना। सुनै में मंगले खाली बनबे है खाना। की कहूं बौआ, अहूँ सब त छियै बेटा छियै कि नै? आय देखियो अहाँ के कनिया घर में काम करै छै, अहाँ बाहर काम करै छी, हमर बेटा की जाने गेलियै? काकी हमरा बियाह कहाँ भेलै हन? बियाह नहीं भेल? कहाँ भेलै ना? त कथी अहाँ के भाई के भेलै? भाभी है उ। ओ हमरा की करी, ओइ टोला नहीं जाइ छै तें हम देखै छियै ने कनिया मनिया करत, हम कहियै अहाँ के कनिया छै। लेकिन उ बात सब छोड़ू, हम की कहूं, जहिया से अपना बेटा के बियाह केलियै हन, पहिले जे छै से कते नीक रहै सबटा, जहिया से बियाह केलहुँ की नून तेल पढ़ा के मौगी धच्चा के बेटी खिया देलकै हन कि दिन राति ओकरे मुँह लेहारे में रहै छै, आ ओकरा खाना बना के खिबै छै, कपड़ा लत्ता सबटा करै छै, मौगी के सेवा करै छै। हम की कहै छी? वएह ने कहै छी। देखियौ ओकरे देख के हमरा भैया पढ़ाबै छलै कि पढ़, देखी मंगला कते बीए केलकै, तहूँ कर नौकरी कर। आ ओकर जे चालि देखे है कि खाना बहू के बना बना के खिबै है, से हमर भैया के आब तहूँ पढ़ाइ छोड़ दे, बाहर जो। केनाहार के भेटा तो समझा देबे। हम तो समझे मिलबे नहीं करे है, के समझावे समझाबैत रहलिए, लेकिन धचिया के बेटी साफे नहीं समझै छै, नहीं समझै छै ने। हम बेटो के समझावे ला जा रहल छै, लेकिन ओने देखबो केलिए हमरा बेटा के। कहां देखतिए त हम आगे कहबे करतिए, ओकरे समझतिए जाइ छै खोजे ला, ओकरा समझेबे। अगर हमर बेटा नहीं समझतै तब एहन मन भगल जाइ छै घर घरारी ककरो दोसर नाम से क का जत मन तत दुनु प्राणी निकल। नहीं नहीं सुना, बाहर भेज दियो, बुझलिए? हां आ ओनी कत जाइ छै? अहां के इधर घर है ना। नो लीला भेलै गाम में, मौगी के खाना बना के मर्दावा बेटी। सुनो छै काका? हाँ की हाल चाल? ठीक छै, गोर लगै छी। खूब खुश रहा, खूब खुश रहा। कतऽ विदा भऽ गेलखिन? अहिना गाम घर में विदा भेली। ओ एगो बात हिनका कहै छियनि, बुझलखिन? मंगला बौआ भेंट भेल छलखिन। हाँ कहत जे ई मौगी के साड़ी खींचतै आ मौगी के रोटी बना बना के देतै, मौगी के गुलाम बनतै, पढ़ि लिख के इएह काम करै छनि बेटा। एतेक समझेलियै हन जे बौआ यौ एहन काम नहि करू, तऽ कहै छै आँय मौगी के मारलियै पिटलियै तऽ अहाँ सब कहबै मारलक पिटलक एहन। आँय आ प्यार करै छियै तऽ कहबै जे कि प्यार करै छै। हम कहलियै यौ एहनो प्यार भेलै हन दुनियामे, अहीं प्यार करै छी कि आओर कोइ प्यार करै छै? से कहत। आब हमरा की कहै छ, हम कोनो अपना तरफ से बेटा के कमी रखलिए नहीं, से तो नहीं राखल। बढ़िया स्कूल में पढ़ेलिए लिखेलिए है। हाँ तोहू कहै छला जे बेटा के बियाह किया नहीं कऽ दै छियै, बेटा के बियाह किया नहीं कऽ दै छियै, बियाहो कऽ देलिए। आब ओ यदि मान के चलो ओहने भऽ गेलै तऽ हम की करिए, हमरा कह ना। देखथुन काका त बेटा त हिनके छन लोक त हिनके कहतै से कहत पहिले दोसर के त नहीं कहतै कहतै त हमरे आइ हमर बच्चा गलती करतै त काल्हि भने त हमरे करथिन दोसर के नहीं। ऐसा गांव घर के संस्कार हीन होइ छै आइ हिनकर बेटा करै छन काल्हि भने हमर बेटा करतै परसू भने तेसर के बेटा करतै से पहिले कहब। आइ पर एते जे छै से माथ नहीं लगाब बुझलक ना। हमरा लगैया जे आब हबे या बहि गेल छै। तू अपना बेटा के बियाह नहीं न केलक बियाह करबक तो हमर बेटा की केलकै या हमरो बेटा से बेसी तोहर बेटा करऽ लगतौ। देखथुन काका एहन बात नहीं कहथुन बड़का जेठका भऽ के एहन आशीर्वाद नहीं दथुन। हमरा सब कुल खानदान में ई सब नहीं होइया हुनको समझब त हमरा कुल खानदान में ई सब भेल त समझावथुन बुझावथुन परोक्ष में आनि के जे बौआ रौ ई गलत काम करै छै सही त हम नहीं समझाबै छियै से कहत पहिले हम नहीं समझाबै छियै त समझाबै छथिन त फेर कैला आई हवा चलि गेल छै बुझ। आब की करबै बर्दाश्त करऽ पड़त ना। आब जवान भ गेलै बियाह कऽ देलै त ओकरा पर लाठी से हम मारबै। लाठी से हिनका हम नहीं कहै छियनि मारै मारै छै तहन लोक मारै छै बाते से मारै छै तो समझेलक बुझल बात बात नहीं बुझल का ना। जकर दिमागे घसकि गेल छै की दिन बाल बच्चा हेतै ना हां जिम्मेदारी माथ पर पड़तै अपने सुधरि जेतै चिंता नहीं करो जाओ। हां मंगल हो ए बाप रे बाप। हाँ एक बात बताबा हम तोरे देख देख के एते पढ़ली मैट्रिक में अखन छी हाँ कि मंगल भैया एते पढ़ल है लिखल है लेकिन ई कर्म करे है हाँ एको रत्ती शर्म हो जा कि कनिया के रोटी बेल बेल के खियाबे छ सेवा तू ही करे छ उल्टे त की भ गेलै कौन सा जुलुम क देली। औरत होय है मर्द के खियाबे ला बुझला ना कि मर्द औरत के खिबे बुझला। ओ यानी औरत सिर्फ मर्दे के खियाबे मर्द बना के खिया देलके त कथी भ गेलै। खियाबे के त कमा के खियाबक ना बाहर जा नौकरी कर तब ना हम कमा के खियाइए चाहे बना के खियाए लेकिन खियाबे त छियै ना अपना परिवार के हां खुद त रखै छियै ने। खुश की रखबह पूरा गांव में जे थुथु होय ह आ की कहै छ हमर भैया आर गोसा गेल हन कहब नहीं पढ़ लिख मंगला देख छी एते बीए क के घर वाली के सेवा करे पढ़ लिख के की क लेलके तहु की करबे बाहर जो कमो नहीं त तूहू बियाह क ले ना तूहू बहू के सेवा करिया सबसे नीक रहतो। इएह दुआरे पढ़ लिख के बुद्धि कतऽ धऽ देला हम छोट हो के तोरा समझाबै छियै एको रत्ती नीक लगे तोरा त हम की करिए तू ही बता हम की करिए। करे के कुछ नहीं है तू आराम से कोनो नौकरी देखक आ घर वाली के कह कि बना उना के तोरा माय बाप के खिएते आ तू जे खिया खिया के दै छह ओकरा तो मन बढ़ि जेतऽ एक दिन वैल्यू नहीं देता आ सब दिन तोरे कहता बनाबे ला बुझल। एहि दुआरे कनि सोचह विचार से बात तो तू ठीके कहै छी मान के चले कि अभिये से ओकरा माथा पर चढ़ेबै आ बना बना के खिएबै तब तो सही बात हमरा वैल्यू नहीं। पढ़ल लिखल छ तू अपने समझदार छ तैयो समझावे पड़े है एहि पर ध्यान दहक बुझल। अच्छा ठीक है कलुआ हमरा सही कहलकै अगर अभी से ई सब करबै त फेर मौगी हमरा कनिको नहीं गुदानत ऐसे नीक होतै कि आब हमरा ई रूट लाइन चेंज करे पड़त आ हम बाहर में कमेबै आ मौगी घर में बनेतै जाइ छै। हर गांव के लोग हमरा एते अथी करैया लेकिन हम की करू। बेटा कतऽ गेलै? हमरा खौछा में छै हमर बेटा त हमरा भूख लागल ये खाना नहीं खाएब हम एते बेर भ गेलै अखन तक हमरा खाना नहीं भेटल। दे ने दालि भात तरुआ तरकारी देतौ छोरा बना बना क आ खो ने त हमरा दै छी बना के त हिनका की जाइ छी त हमरा की जाइ छी हिनका किया दरद पूरा गांव खोजलियै हन चकटवा कतौ ने भेटलै हन आ जे भेटतै सब जोर से भूख लागल है कत्ते सरधुआ रहि गेलै से नहीं जाए। मैया के मैया कोन लीला हमरा घर में भरल एक बैसल कथी छी नाम त जे घिनायल से घिनाइए गेल हैं जाते बजै छथिन कनिया त तोही बना के खिया ले दह। हिनका मालूम छै हम अपना साय के हाथ के अलावे ककरो हाथ के पानी तक नहीं पिए छी। आप सुनी ना मर्दाबा मरियो जइहा ला तू ऊपर में साइकिल लेने जइहा त जाब ना की आ कहिए पुरखरी बला जे लप लप खाबे ह त जाब ना त हमरा बुझा दैया कि ई धोछिया के बेटी की कहां जे छै हमरा बेटा के पढ़ा के खिया देलक नून पानि आ तकर बाद हमर बेटा हमरा छै मुंह समार के बाद एना कहतू ना कि हमरा साय बहू के प्यार हिनका देखल नहीं जाय छै। हां प्यार और है ए चुप एहि समाज में और ककरो बेटा छै जे प्यार केलकै अंग्रेजी वाला लव छै अंग्रेजी वाला क्या वाला गे धोछिया के बेटी एहि दुआरे त सासू कहै छै ने एगो अथी में कहै छै जे सासू भी एक दिन बहू थी त सरहुआ चलि गेल हमरा खाना बना के दैत खोने बना के हम क्या बना के खाब हमरा कोनो बना के दिया हमरा बुझाइए कर my डाइन ताइन पूजे छै कि हमरा बेटा की भेलै? अरे चकटवा समोसा गेल यौ बहू के तू बना बना दै छी खाली लोक हमरा रास्ता चला दैया। मैं तो आरती उतारू रे आटा देवता के। हटावा ना की सब मजाक के बहू के बना के दे खाला बहू के देबे बना के बहू के दे। अरे my बाप त कतुर छै my बाप के तू झाड़ू कर आ बहू के सेवा कर। की भेल? ठीक है भूख लागल य त भूख लागल त बना के नहीं खाही है बना के। आ ये सब दिन अहाँ बना के दै छी हमरा त हम ककरा हाथ के खा लिए? ओ सब दिन बना के दै छी अभियो तक बनाइए के दियो खाला बनाए के दियो खाला अपना हाथ में लुली देन हो ये लखवा मार देन अपना हाथ में सारा दुआरे। हम छोरा के त माटी जे छै पानी लेके पी लिया तो कहै छै हमरा खाना बनावेला। अब तू खाना बनेबी बुझी ने घर के महिला छी घर के काम तू करबी हम बाहर के काज करब। हम नहीं करब। बुढ़वा बुढ़िया तोर कान भरल कर। बुढ़वा बुढ़िया हमरा कथि करते गे? बुढ़वा बुढ़िया तोर हम पागल छियै कि हम मूर्ख छियै? एते दिन हमर दिमाग घसै गेल छै लेकिन हमारा सुन क्या ने बहू के बना के खियाबी क्या ने खियाबी क्या ना दोसर के हाथ के नहीं खाते तू बना के खिया। हम बना के खिएबे क्या ने खिया? हम बना के हम मर्द छियै हम बाहर में कमा के खिएबे हम खाना बना के नहीं खिएबे। तू मर्द छी रा नहीं कहै छै मर्द चाहै छै ना। अरे कनिया बुढ़वा बुढ़िया के खाना हमरा से नहीं बनतौ से बहू के बनाबौ जेना मन होतौ तेना। सब के खाना बनेबी की बुझली बुढ़ो बुढ़िया के बनेबी हमरो बनेबी। बुढ़वा बुढ़िया नहीं सिखैलक हन सौंसे गांव के लोग जे थू थू कैलके हन तब छोरा के जे छै से दिमाग खोल के पढ़ लिख के गोबर गिनस भेल छै। ई की बुझा गेल छी कनिया? आई से हम जेबे राजमिस्त्री के काज करबे चाहे टेलर पर खटे के होते चाहे जे काज करे के होते हम काज करबे घर में करबे। नहीं कहै छै हमरा मन होते त खिचड़ी बनबै अपना मन होते खिचड़ी ना बैठ ता रोटी बना हम नहीं बनाबो बैठ के रोटी बना ता बच्चा बना रोटी हमरा नहीं अबै। घर के काज करबी हम बाहर के काज करबे बाबू हम जाइ छै काज पर ले रोटी बनाबे दैया के दैया नीक नहीं होतो बुढ़वा बुढ़िया लेंगरिया पिलुआ फट। हो हमरा पिलुआ फटते तो नहीं निकालिया हो तो नहीं निकालिया हमरा हेते ते पिलुआ बना लिया सोहारी आलू कोबी के भुजिया बना ले रोग धरा दै छी लेकिन रोगो धरा के बनाओ। आब देखियो केहन अपना कछ हाथ में ठल्ला पैर में ठल्ला तब ने खेबा भात गोल्ला ओनाही होइ छै खैना। चलू यो जो नारायणक चरखा छै भरंगना ने होते दियाही भटोला नीक नहीं होते बुढ़वा बुढ़िया के बाप रे बाप।